अछि प्रेम जतऽ के रीत बनल, हम गीत ओतै के गाबै छी। मिथिला के रहै वाला छी, मिथिले के बात सुनाबै छी। तऽ जय मिथिला। जय मिथिला। और आइ के वीडियो में राणा जी छथि, कन्हैया बाबू छथि, संजोग से इनके घर पर बैसल छी। एकटा बात बुझल है, मिथिला मैथिली करऽ वाला सबके लोक जे छै से ओ आरू भंगा बुझै छै। अहूँ सएह तऽ नहि बुझै छियै? नहि नहि, हम किया बुझबै यौ। हम तऽ ई बुझै छियै जे एगो कहावत छै, निपले अथी निपने आंगने की कहै छै? की कहै छै से तऽ अहीं बुझबै। आंगने निपने की की निपने कि दलान निपने? हँ, निपने आंगने घर अंगना आ पहिरने ओढ़ने कनिया बर। हँ, तऽ ई फकरा तऽ एहन नहि ने हमरा अहाँ सबसँ नहि भऽ रहल ये। नहि, एहन आ कोनो नहि हम भऽ रहल। हम सुनरी कि ओ कहै छै जे पिया सुनरी। नहि, आ देखियौ, गाँव एकटा एकटा कहावत छै जे गामक लेखे ओझा बता आ ओझा लेखे गाम बता। तऽ मिथिला मैथिली करऽ वाला के लोक बता बुझै छै आ हम सब ओहि लोक सबके बता बुझै छियै जे हमरा सबके बता बुझैया। साफ सुथरा बात छै।